पंडिताइन। की है? पंडिताइन। की भेल? कहलहुँ की? हम जाइ छी कछुईपुर विवाह करबाबै के लिए। आइ राति में कछुईपुर में विवाह करेबै। आ तकर बाद जेबै भोरे टुनकीपुर। टुनकीपुर में श्राद्ध करेबै। बुझलहुँ? अहाँ घरे पर रहब ओरिया के। अगर अंगना से निकला के कोशिश केली तऽ अहाँ के हम टुनकी धरा देब। बुझी। हाँ, कथी है, कथी है? सब दिन बियाह श्राद्ध करबै भाई, तो फिर हमरा धिया पुता कहिया होतै? अरे हेतै नहि, हेतै नहि, हेतै नहि, सबर करू, सबर करू, हेबे करतै धिया पुता। हे, 2-3 साल से हम सबर कर रहल छी, अखन तक सबर के फल नहीं भेटल, आ फेर सबर करू। हम अहाँ के कतौ नहीं जाय देब। बात हमर सुन लू, हमरा चाही तऽ चाही हमर धिया पुता। बुझा, अगर हमरा नहीं कतौ जाय देबै तऽ फेर विवाह के करेतै? हाँ ये भर भर साल अहाँ बियाहे करेबै, भर भर साल बियाहे करेबै, तऽ हमरा टाइम कहिया देबै? अरे कहिया? अरे अखन लगन के टाइम छै, कमाई के अथी छै, सीजन छै। कमाई के सीजन में घर में बैसल रहबै से हेतै? ओ लगन के टाइम छै, कमाई के सीजन छै, लगन के टाइम खत्म भए तऽ मरनी हरनी के सीजन छै, ओहि में जाके चाहे भरि दिन के यहाँ करैत रहब, तऽ हमरा कहिया होतै धिया पुता? हम कुछ नहीं जानी, हमरा बच्चा दू तऽ बच्चा दू। अरे बच्चा हेतै कथी ला? हमरा यहाँ चाही, आइ जा, जा, चाही। जा, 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 जा। आइ चाही तऽ गट्टा में चढ़ देब हम। जा, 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 जा। आइ चाही हमरा। अरे ई गट्टा मचुआर देबै तऽ फेर पतरा केना उल्टेबै हम? आँय? बढ़िया हाँ, रहतै छोड़ ना। दिया। बढ़िया रहतै ना, कहै हमरा चाही बच्चा तऽ चाही। अरे बच्चा हेतै, छुट्टी के टाइम में रहबै ना तऽ बच्चा हेबे करतै। हमरा जाय दिया। हे, विलम्ब भए हम जाइ। नहि रुकै वाली, हमहूँ चलबै। चलू ना, जतै अहाँ जाउ। ओह, अहाँ की करब जाके? आँय? हम बच्चा लेबै, जब बच्चा लेबै हम, जतै अहाँ जेबै ओतै लेबै। गाँव समाज के लोग सब जान देख लेते तऽ की कहते? की कहतै? पंडित जी के कनिया किया एना हल्ला केने है? अच्छा। की कहते? कि हम तऽ हल्ला कऽ कऽ के सबके कहबै कि हमर घरवाला एहन है, 2.5-3 साल भऽ गेलै बियाह के, हमरा धिया पुता नहि भेल। धिया पुता नहि भेल, लोक सब हमरा दोषै है। हाँ, ई बात सब बाहर में नहीं बाजू। अरे जे बात हेतै से घरे में बाजब, अखन हमरा अरे टाइम नहीं या, जा दिया। चलू ना, जहाँ जहाँ जायब वहाँ वहाँ पीछे पीछे आयब, छोड़े वाले नहीं छी पाछा हम। तो बहिनी जाऊ ना ये यहाँ। कतऽ जाउ? अकेले घर में आछे कटैत रहै छी हम। अहाँ खाली जजमान के पास खाने बियाह करबै छी, खाने सुत करबै छी, खाने श्राद्ध करबै छी। हम नहि छी रहै वाली, आइ हम बक्से वाली नहि छी। अरे जजमान के लऽ के उगै छियै आ जजमान के लऽ के डूबै छियै, तऽ जजमान के हम नहि देखबै, जजमान हमरा नहि देखतै, तऽ फेर दिन दुनिया केना काटतै? हमरा से बियाह केला कैली, हमरा से बियाह केला कैली? जा, जा, किया जा, बियाह जा, केलियै? जा, जा, हमरा तऽ जा, कोनो जा। मतलब नहि चलता हैं? किया बियाह कऽ के हमर जिंदगी बर्बाद केलियै? अरे आइ जिंदगी हम कथी ला कुछो बर्बाद है? नहीं सुनब तऽ नहीं सुनब। हमरा बच्चा चाही तऽ चाही। ओह, आइ के आइ अहाँ चाही। जाउ, अहाँ जाउ, अंगना जाउ, हम जा रहल छी। नहीं जेबै, चलो नहीं, अहाँ चलो ना, अहीं के पीछे जेबै। अरे कहाँ जेबै हमरा पाछे? जहाँ अहाँ जेबै वहीं जेबै हमहूँ। देखा देखा, अरे जाउ ना। नहीं जायब। ओह, अरे लोग सब देखते तऽ की कहत? हम लोग अरे सबके से बहू के बजा- जे भी मैं मेटर रहे घरे में सलेट दी। तो घर वाला के समझे के चाही, घर वाला के। लेकिन घर वाला हमर जब नहीं बुझे है तब ने गांव समाज के कहबे करबै। आइ गांव समाज के कहबै, हम कहबै कि हमर घर वाला एहन एहन तरह के बात हमरा साथे करे है। देखियो, अहाँ तऽ जानते छी, हम पंडित जी छी, हम जब तक जजमान के देखबै नहीं, जब तक पूजा पाठ करेबै नहीं, तब तक हमरा सफल हेतै? आँय? ताहि दुआरे अहाँ जाउ घरे पर। तो सब दिन अहाँ इएह करते रहबै तऽ फिर हमरा बच्चे कहिया होता है? यै, हमर बात तऽ सुनू कनि, हमरा पर दया धर्म तऽ दिखाओ कनि, हमरा तऽ कहियो कल्याण कर दो ना। सब दिन दूसरे जजमाने सबके देखैत रहबै, हमरा कहिया देखबै? अरे यहाँ के देखबै ना, जाहि समय में लगन पाती नहीं रहते, कोई मरनी हरनी के सुई श्राद्ध करवावे के नहीं रहते, ताहि समय में अहाँ नंग हम टाइम देबै। कोन समय? हेबे करतै धिया पुता। कोन समय में टाइम देबै हमरा? अरे समय आबै दियौ ना, आबै दियौ समय, तकर बाद हेतै ने बात। हर महीना में तऽ अहाँके मरनी हरनी पड़ले रहै है। एहि महीना में कहै छी बियाह दान करबाबै छी, फेर ठंडी में टुनकी में हेजा में लोग जाइ तऽ ओकर सुई श्राद्ध करबाबै छी। हाँ, अखनी कहै छी हमरा टाइम नहि है, तऽ कहिया देबै हमरा टाइम? भादो में कादो कर अहाँ जेबै? वे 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 वे, भादो में कोनो लगन पाती नहीं रहे, किया तऽ बरसात के मौसम रहे। ओहिमे हम बैसारिये रहैया हमरा। तऽ ओहि समय में अहाँके धिया पुता है। ओ, तऽ यानी कि हम पूरा दऽ देब। साल, पूरा साल छोड़ कऽ अब भादो में यहाँ कादो कर जेबै, कादो कर जेबै, कादो कर जेबै भादो में। हमरा आइ चाही बच्चा तऽ आइ चाही। कान खोल कऽ हमर बात सुन लू। अरे बच्चा आइ के आइ हम कतऽ से दू? कतऽ से दू? जतऽ से दू, जतऽ जतऽ चलू ओतऽ ओतऽ आयब। पीछे पीछे आयब। सब देखै छियै की सब कहत देख। देख दियो, 5 गो गौवा समाज के बैठा के हम कहबै कि हमर घर वाला हमरा से बियाह कऽ लेलक आ साल भर में एको महीना हमरा लग में नहीं रहै है, सब दिन जजमान जजमान जजमान, सब दिन जजमान। धूत तोरी वाला के नहीं त ई मौगी केना बात मोजर करत से नहीं जाए। नहीं करे वाली छियै, नहीं करे वाली छियै। अरे किया नहीं हमर बात मोजर करे छी? नहीं देबै हमरा बच्चा। अरे देब देब। कहिया हमरा आइ के बच्चा चाही? अरे सबर के फल मीठा होई है। कते सबर करिए, कते सबर करिए, कते सबर करिए हैं? अरे सबर करू अहाँ के धिया। 2.5 साल 3 साल सबर कर लेलिए, अखन तक सबर के फल हमरा नहीं भेटल। मीठा होय कि खट्टा होय कि तीखा होय केहन होय पता नहीं चलल। अरे जनैते 2.5 साल 3 साल अहाँ वेट कऽ देलिए तऽ और 2 महीना नहीं, हमरा आइ चाही तऽ आइ चाही, बस मर देबा। आइ देबे कि नहीं देबे? ओह हमरा बस के बात नहीं। नहीं सुन लो हमर बात कान खोल के, जाय छी हम घुर के घर आ दोसर छोरा मौका के बचा लेबे। हां ओकरे से हम बच्चा लेबे, तब ओकरे से तोरे घर में रहबो, दोसर छोरा मर्दवा साथे तोरे घर में बच्चा ल के रहबे हम ओकरे से। तोरी बहिनी ई की कान बाज खोल के सुन ले, हम झूठ नहीं कहै छी, सही कह जाय छियो। आ दोसरे छोरा मर्दवा से लेबे बच्चा, हम रहतो माने कर भर जिंदगी। ये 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 तोरी बहिनी की करू की करू रुपा ई मौगी कहूँ सही में ई तो बात कह के नहीं गेल। आय ई मौगी कहलकै दोसर छड़ा मर्दाबा के बजा लै छी आ ओकरे से बच्चा लऽ लेबै हम। तोरी बहिनी अगर दोसर छड़ा मर्दाबा बच्चा दऽ देतै ओहि मौगी के तहन तऽ हम कतऽ भऽ के नहि रहब, मुँह देखाबै लायक नहि रहब। एना करै छी पछोड़ जाइ छी, देखै छी बादोमे बियाह शादी करायब, लेकिन पहिले देखै छी नहि तऽ बहुके की से की भऽ जायत। बाप रे बाप कोन कुकराम लागल से ई बात सब हम बाजि देलियै अपना बहुके। आय आ ताहिके कारण देखक छिड़िया के भागि गेलै। अरे नहि देलियै अखन बच्चा तऽ की भऽ गेलै, कहि तऽ देलियै ने भादोमे अहाँके हम बच्चा देब। आ से देखक मौगी एको रत्ती बात मजर केलक आ से देखक रुसि के भागि गेलै, कहलकै दोसर छौड़ा मर्दाबाके बजबै छी। अब हम की करबै, दोसर छौड़ा मर्दाबाके बजा लेतै तऽ कुछ करबै? मुँह देखाबै लायक नहि रहब, कतहु कतहु नहि मुँह देखाबै लायक रहब। जहिना जहिना अहाँके कहली ग तहिना तहिना एकदम ओहने करे के है, सेम जहिना कहली ग। ये भौजी हम ओहिना करबै, लेकिन अहूँ जे है ओहि बात पर अटल रहब जे हम कहलहुँ हन। ई अहाँ चिंता किया करै छी, चिंता किया करै छी अहाँ? ओहि ला घबराउ नहि, घबराउ नहि। जा कतेक देलियै? जते कहने छी ओते देने छी, अहाँ चुपचाप घुसा ली। ठीक है, ठीक है, ठीक हाँ। है। आब खाली अहाँ जे हमरा देखो आबिते मातर तेहन डायलॉग मारबै कि तुरंते जे है बात के घुमा देबै। अच्छा बुझलियै कि नहि? तऽ कनि रोमांटिक मूड में चलब राजा जी। खैते मौगी तोरा हम बतबै छियौ, तोरा बाप के हम फोन कऽ के बजबै छी आ तकर बाद हम तोरा देखा दै छियौ। ओना तऽ हमहूँ कुछ कऽ सकै छलियौ, लेकिन अकेला हमरा बसके बात नहि यऽ। लली पकड़िके कखनो बजारि सकैए ओ छौड़ा पचफिट्टा यऽ, आ 2 गोरा से रहबै तऽ कखनो हमहूँ बजारि सकै छी। हेलो हेलो ससुर जी, गोर लगै छियनि। कहलियनि हमरा घर में की सब भऽ रहल है से अहाँके पता यऽ? नहीं नहीं हमरा नहीं यऽ पता। कोना पता रहत, कोना पता रहत? हिनकर बेटी दोसर छौड़ा मर्दाबा के घर में आनि कऽ आ रोमांस कर रहल यऽ, रोमांस कर रहल यऽ। से कर रहल यऽ? अब ओ दृश्य हम जे देखै छी, हमरा तऽ आत्मा के एकदम कलपि रहल यऽ। बहु हमारा दोसर छौड़ा मर्दाबा पकड़ने है तऽ। ठीक छै, हम आबि रहल छी। एना करू, आउ आ समझैयौ बुझैयौ बेटी के कनी। ठीक छै, हम आबि रहल छी। ठीक छै, राखै छी। आबि रहल है, आबि रहल है। दुनू तरफ से ससुर आ जमा रहब, सार के लली पकड़बै आ बढ़िया जकाँ बेल बजरा देबै। देखिए की सब हो रहल है कना तक। कते नीक लगे ना अपना दुनू के साथ में छी से। हाँ, मन हाँ। तऽ करे नहीं तऽ रहू। हमरा तऽ मन करे अखने दुनू प्राणी जे है ट्रेन धऽ के आ बम्बई भागि जाय। ई सब चीज ला तोरी बहिनी बम्बई जाय के प्लान बना लेलक हन। बेटा तोरा जाय देबो तब ना। जाय देबो तब ने गेटे पर खड़ा छो खाली निकलि के तू देखी एना के रहेला हमर काया कलंट जरि गेल छल जरि गेल छल ओ बंठा मर्दावा पंडित जी कनिको हमर बात बुझबे नहि करे है हमर दिल के फीलिंग बुझते नहि रहै छलैया केना केना के ओकरा जरे दिन कटै छलै केना केना के राति कटै छलै पहाड़ बनि जाइ छल लेकिन जखन से अहाँ से मिलल छी हाँ। तखन से तऽ लगै टाइमे जेना कम पड़ि गेल है केना के टाइम बीते है पते नहि चलै तोरी बहिनी हमरा नंग रहै छली तऽ दिन पहाड़ बुझाइ छलो आ छौड़ा नंग रहै छै तऽ तोरा दिन कोना कटौ से नहि पता चलो आय कोना पता चलतो कोना पता चलतो सतपिट्टा मिल गेलो ने मर्दाबा ताहि दुआरे तऽ नहि पता चलो हन किया हमरा पर फोन केलक हन ई गुस्सामे हमरासँ बतियायल हन की कारण छै से आब जाइ छियै तब पता चलतै नमहर हाँ किया हुलुक हुलुक मारै छी यौ बाबूजी हँ आवाज नहीं करथुन आवाज नहीं करथुन देखथुन अपना बेटी के किरदानी पहले देखथुन आ आ ई ओ ओ ओ मेरा दिल ना तोड़ो अरे रूठ के ना जाओ मेरी जान अरे पास मेरी आओ मेरी जान अरे मैं अंगूठा छाप वरना पढ़ना लिखना जानू ना आ आ ई उ उ उ मेरा दिल ना तोड़ो किया घबराइ छी अहाँके दिल हम कखनो नहि तोड़ब हाँ हमहूँ इएह चाहै छी कि अहाँ हमर दिल के नीक जकाँ नहि तोड़ू बुझली अहाँके तऽ अपन दिल के संदूक में धऽ कऽ आ किल्ली लगा देबै जेकि कहियो नहि निकलऽ देब अरे तोरी बहिनी आ तो तक बात पहुँच गेल बुझियौ बाबूजी बुझियौ तें ने कहै छी चलू अटैक करू आब हमरा बर्दाश्त नहीं होइया मन तो होइया सार के बेटा के मार दिए चलू तो चलू पकड़ पकड़ के छलै? बाजू नहीं जा चढ़ के मारि दे मार बाबूजी छोड़ दो ना बाबू छोड़ दो ना तोरा बहिन के इएह सब दिक्कत आनी हैं ये काम करे जा गे तऽ की करू की हमरा करू साथे टंटा के ले घर में बजा लेला दोसर मनसा तो बजाओ ने तऽ की करू जे काम महाभूत नहि होय से काम ओकरा से करबेबै हम अब पूछियो बाबूजी जे काम हम नहीं कऽ पेबै से काम दोसर चोरा मर्दाबा करतै हाँ किया नहि होइ छै एकरा बुते तैं कह तऽ बाबू हमरा बियाह के 2.5 3 साल भऽ गेलै लेकिन अखन तक हमरा धिया पुता एगो नहि भेल लोक सब कते दोसैया ठेसैया हमरा ई जिंदगी भर बियाह सोच श्राद्ध करबैत रहि जाइ है तऽ हमरा कहिया देखतै कहिया ए, चिंता नहीं कीजिए बच्चा मैं दूंगा आपको होइ छै तऽ की? तू हमरा बहू के हटि के राख तू हमरा बहू के बचा देबही छोड़ि दियौ आइ तऽ देबै ने 6 महीना बचा दै छै ना हाँ शास्त्र के उल्लंघन करे छै तू ए, छोड़ लेकिन छोड़ ले बुझै छी? छोड़ ले एकरा, छोड़ ले जतऽ 9 महीना में धिया पुता हेतै ओ तऽ 6 महीना में छोड़ एकरा हे कदे छोड़ के बात करू हाँ लेबै हम हाय जब अहाँ बुते नहि होत तऽ की करबै 1000 रुपया में कते मारि खेली रे बाप आय मौगी 1000 रुपया देलकै आ 1000 रुपया में बहुते मारि खा गेली का ओकर सेवा मारै है हट हमरा हमरा सिखत यार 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 कम से कम दो कऽ तऽ जाओ ये दो कऽ तऽ जाओ बच्चा आइ तारीख के बाद चपला तकर बाद हम पता चला देबा गोठी छड़ा देबा गोठिया घर ओकरा की घुट्टी छड़ेबै ओकरा की घुट्टी छड़ेबै एक तऽ अपना नहि दैहा बच्चा हमरा। नमहर हमर मटुआ अहाँ के टाइम नहि बना किया दै देलकै। छियै बाबूजी की टाइम दिए हम की टाइम दिए अरे यहाँ तऽ जानते छियै कि हम एगो पंडीजी हम गाँवे गाँवे छिछियाइ छी आँय आ तब ककरो बियाह ककरो दुरा दुरागमन ककरो ई सुइ सराग तू अहाँ से कहू कराबै बाबूजी, छी जिनगी हमरा कहियो छुट्टी मिलैया सब छुट्टी मारबै तब ने मिलतै नमहर कहो ना नहि तऽ कैला चेला के भेज दियौ हाँ, कैला हमरा से सुनाइ बियाह दियौ ओहि पीछे कैला हमरा से बियाह करके अगर एकरा पास टाइम नहीं छलै तऽ अगर टाइम नहीं तऽ कहब अखन तऽ हम चल जाब ओकरा साथे चल जाब बुझियौ सबकी बुझियौ गलती तऽ अहाँ नहि आइयौ सबकी गलती तऽ बाबू की चाहै छथिन हमर नंबर नोट केली ने यहाँ अहाँके यहाँ नंबर नंबर दिया दै छियौ यहाँ न रे बुआई कहलहुँ कि जान से किया छुटकारा अहाँके करेजा फटैया यै किया फटै है अपनो ने टाइम दे हमरा दू धिया पुता हमरा टाइम दो जे टाइम हमरा चाही से टाइम दो हमरा पर ध्यान दो घर वाले छी अहाँ के यार अहाँ किसी घर में तऽ केकर मुँह कान जाके तकी हम दोसर मौगी सबके देखै छियै घर वाला साथे हंसे है खेले है धूपे है घूमे है खाए है पिए है लेकिन हमरा शौक लगले रह गेल शौक लगले रह गेल कि हमर मनोरथ नहि हमरा शौक अरमान नहि आ तब हमरा कहै छी अहाँ एहिमे कतऽसँ हमर गलती है आब अहाँ जे कहबै से करे पड़त हमरा करे पड़त आब अहाँके बच्चे चाही तऽ हम बच्चा दै लए तैयार छी की करबै आब जजमान सबके छोड़े पड़त हमरा छोड़े पड़त छोड़े ला थोड़े तऽ या चेला के भेजियो आ नहि हम थोड़े ने कहै छी कि छोड़ि देला सब दिन के काम दिन भर कतौ काम करू लेकिन राति के तऽ कम से कम घर आबाओ अरे राइते के ने बियाह होइ है सिंदूरदान तऽ हम नहि रहबै तऽ सिंदूरदान के करेतै तो महीना में 15 दिन काज करबा 15 दिन घर पर रहू बुझा हाँ ओना में घर चलतै किया ने चलते ठीक छै ठीक छै अहाँ जे चाहबै सएह हेतै आइ दिन से दियौ का समय अच्छा बाबूजी हाँ आब समय दै लए हम तैयार छी तैयार छी आब कोनो तरहके हिनकर बेटीके दिक्कत नहि देबै 15 दिन जजमान के पास रहबै आ 15 दिन अपना बहू के पास रहबै ओनाहिते दियौ ने सब ठीक समय रहतै ना? हाँ ठीक छै ठीक छै तऽ हम फोन कऽ दै छियै जजमानके आ कहबै हम नहि आयब कोन गाँव जाइ छलियै बिसरि गेलियै टुनकीपुर टुनकीपुर बुझियौ देखियौ बिसरि जाइ छियै बाते बातेमे तेना ने अहाँ झजमज कऽ देलहुँ हेलो टुनकीपुर वाला जजमान बजै छी अरे हम नहि आयब नहि आयब नहि आयब हाँ हाँ बियाह करबाबै लए नहि आयब दोसर पंडितके खोजि लिअ हाँ हाँ हेजापुर हम जा रहल छी अखन ठीक छै राखै छी राखै छी कहि देलियै ना अहाँ कहि देलियै मना कऽ देलियै आब ई भेलै बात आब बाबूजी आ रहथिन आ बैसथिन आ नहि हम जाइ छी जाइ छथिन हाँ हमरा काम जाउ ठीक छै जा जा गोर लगै रहै छी तब ना ठीक छै निके रह जाओ ये की अहाँके बच्चा चाही आइए आइए हाँ ठीक छै चलू भौजी ये चिनौती भूलि गेलियै ठाम चिनौती अहाँ रखने छियै आँय तोरी बहिनी हमर बहू खैनी खा जाइ छै सावा तू चुनौती हमरा बहू नंग खोजै लए जाला आँय साला के हम खेबे नहि करै छी हमरा बहू नंग एला चुनौती खोजै लए अब की भऽ गेलै तऽ गलती से कहूँ कतौ छूटि गेल होतै फेर देखियौ फेर देखियौ ये हम अहाँ चलते हम जजमान के छोड़ दिए तऽ चलू ना चलू तऽ चलू बात करैया है अहाँ अहूँके जाइके मन करे है अंदर आँय, अहूँके मन करे है जाइके अंदर अरे जाइ छी आब की करबै बहूके कारण हम अपन जजमानके छोड़े पड़ल जाइ छियै जे मनोरथ है बेचारीके से पूरा कैये दै छियै ई सब सीन अहाँके नहि देखायब जाउ जाउ